बम बोल बम। बाबू ठीक से बोल ना रे बाबू, भूख लाग गेल होटल में क्या देन बाबू। फिर थपियान में सीधे अखने हम अखने हम वन में फसल छी पाक पाक में आय साँझ भ गेलै का आ जंगल में फसल छी आ ई कहे होटल में खिया देना, होटल में खिया देना। लाग गेलै बाबू। हैया ए हमरा ज्यादा नहीं भूखा। सुनो ना ई त मार थपिया बैठबो हम सीधे, मार बैठबो सीधे। काली की चलबा कहीं के एगो सेल्फी ले लिया ना। देखा तो अगे दिमाग कोला तू हमरे करबा तू हमरा हैं एना किया बजै छी यौ? सेल्फी खिंचाबे तू एली। हां सेल्फी खिंचाबे ले चल जल्दी, लेट भ रहल है। सब आदमी सब कवरिया आगे बढ़ गेल हैं, एको गो बम तो नजर आबै हौ, देखै छी अबे नजर एको गो बम। अच्छा चलू एगो वीडियो बना लिया फेसबुक पर डालबै। फेसबुक गे बाबू ज्यादा अथी नहीं कर, बुझला की नहीं बाबू? नहीं खरीदा जुग में भूर बाबू, एगो चीज नहीं खरीदा दो। अरे कथी? ये अथी जेसीबी वाला। बुझियो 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 ई दुनू में बेटा त बुझियो हमरा पेड़ का खा गेल हैं। मौगी कोई हम चिकली से नु खरीदब त ई कोई हम जेसीबी खरीदब, कत करबी रे हैं? कत करबी खरीद ना बाबू, कोई के तो ना एगो एला तन कोई हमरा एगो एला। हां यो कले मचे चल एत से देवघर, बुझला की नहीं? हमरा भूखा नहीं। यो सुनू ना की कहै छै गे, की कहै छै? बाबा धाम पहुंचबै ना त एगो इतना टा के लोहिया लेबै। हां बुझलियै? आ तेल ध के लोहिया में आ पापड़ तिलौरी छान छान के बाप रे बाप, की करू की नहीं से नहीं जाइन, हमरा त कुछ नहीं फुरा रहल है, कुछ नहीं फुराई है हैं। बुझौ त ओत तू लोहिया खरीद जा ले, लोहिया खरीद लगे हैं जे पापड़ छान छान खेबी। त सुन ना त नॉलेज है कि नहीं है हैं? लोग जे तीरा धाम कहला जाय है त बाबा पर ध्यान करे है जे बाबा हमरा जे कष्ट के दूर करिहा, आ ई लोहिया खरीद ले जाय है, तावा खरीद ले जाय है, तावा खरीद ले बाबू। पैसा बाबू पैसा लग गेलै। देखियो मैं देख ली, देख लियो या सांप लागल हो, हकबास लागल हो, पदवास लागल हो। देख चुप कर वहां कर पर वहां बैठ बैठ वहां पर। काली की यो काली की बाबा धाम जेबै ना आ पहुंच जेबै त एते त चूड़ी कीन देब, गल्ला में के कीन देब, सिंदूर कीन देब, पायल कीन देब। ज्यादा छल छल नहीं कर, बुझला कि नहीं? बात शोभा नहीं दै होगा थपिया रो सीधा। मैं तू नहीं खरीदबी। हां जा जा मरा कर कीन देब बुआ रे, चल ना तू अपने लाबे कर छी। अभी पेशाब कर केकरा जे कहां नेहेबै सोनेबै आइ कहलिए छले मौगी के कि छड़ा के नहीं ल जाही, ई बकरी अपन घर पर चरैतै आ से ल लेलकै हन आ हमरा पेरैया पेरैया हमरा। देख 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 जे त कथी ले तू बैस गेली? देखियो देखियो बाबू फोटो खिंचबै छौ बाबू। गे ये जुग में भूर तू कथी ले करै छै आइ? गे जल्दी चल ले छोय है गे। ना ना बाजल करू कह दै छी, हमरा फोटो खींचे दिया। हम ही कपार फोड़ के मर जाब, हम ही कपार फोड़ के मर जाब हैं। ये जल्दी उठ ना, जहां तहां कामर के नहीं रखै है, कहां रखली? गंगा जल छुआ जेतै। नहीं कत रखली हम, कन्हे पर रखली। चल आगा चल, बुझे सुझे एबे नहीं करे लबर लबर कहत रहै छै, जहां तहां बैठ जाइ छै बिना कहले। एकटा वीडियो बना लिया ना। ये अन्हार में बाप कलुआ बनतौ आइ, अन्हार में बाप कलुआ बनतौ के वीडियो बना ले फोटो खींच लिया। चल आगे चले नंगुआ चौक को छोड़ देलक आइ। बुझियौ कते नियम निष्ठा से श्रद्धा भक्ति समझे देवघर जा रहल छली का, जे हमेशा जे बाबा के गुण गाबै जायब, नचारी गबै जायब, आ से दुनू में बेटा जे हमरा पेड़ का छोड़ देलक, पेड़ का छोड़ देलक। बाबू होटल में भूख लागि गेलै, चुआ जेते कूदै छै पेट में भूख। देखै छियै देखै छियै आइ ए ज्ञान ने बाबू देखबही थोपी से दांत तोड़ देबो सीधे, हम तोड़ देबो थोपी से दांत। चल बाबू ज्ञान ने काली की बाबा धाम में पहुंचब ना। हाँ। त चकला बेलना तावा इतना टा के हांडी सबटा चीज ले ले आ देब हमरा। हमरे मार दे तू, मार दे हमरे कीन देबै ना यौ। जंगल झाड़ में जब कुछ होतौ ना त हम तो देखेबौ आइ। ला हमरा जे प्राण ऊपरे लटकल है जे केना केना कहाँ पहुंचब देवघर। आ ई मौगी जे है फलहारी में लागल है, चकला बेलना खरीदते त तावा खरीदते आ लोहिया खरीदते। आ हम सहल छियै आइ, सोमवारी कहियै छियै। सहला से नहीं काज होय है, बुझली कि नहीं? हृदय से पूजा होय के चाही बाबा के, हृदय से पूजा श्रद्धा से होय के चाही। साँझ पड़ गेलै है। सहल है का सहल। जल चल बाबा के नचारी गो, नचारी गो। भोला बाबा यो पूजा के दई छी हकार, भोला बाबा यो पूजा के दई छी हकार, पूजा के दई छी हकार, भोला दानी यो पूजा के दई छी हकार, अघर दानी यो पूजा के दई छी हकार। बुझली यो अहिना लोक जे है बाबा के भजन गबै जाय है ना, त मन के मुराद पूरी करे है। हमर भोला बाबा सब पूरा करथिन। कहली की से ओतऽ पहुँचबै ना त एगो गेरुआ रंग के नीक जगह साड़ी हमरा कीन देब। बाप रे गे बोल मन के नारा लगा ना, तू कथी तो बतिया रहल छ गे? आय कोई तू बतिया रहल छ? साड़ी खरीदे छ, सा खरीदे छ। बाबू झूला पर झूला दबक ने, बड़का झूला पर कथी तू माथि बात छ रे? पहिले तू माथा पर झिके छ तू झूला पर झूला दे, एगो घोड़ा वाला झूला पर। घोड़ा वाला झूला पर नहीं my छ केकरे हम भक्ति में छी आ बाप राम जाय ध्यान देने छी का, आ तै दुआरे मार पीटे छियो का त ओध बात कह देते, ओध बात बुझियौ त संस्कार ओकरा अपने सब बुझियौ त एनो धिया पुता होय है अहीं सब कहियो। अयो धिया पुता त धिया पुता हमर बहुआ जे है तेहन लटकी से मत पूछो। आयो श्रद्धा भक्ति जे जेबै हम बाबा के नगरी में ए काबर लऽ कऽ त कहबै हम ई खरीदबै ऊ खरीदबै, साया खरीदबै, साड़ी खरीदबै, लोहिया खरीदबै, तामा खरीदबै। आय भरि रास्ता लोक जे भोला बाबा के नाम लऽ कऽ जाइ है, गुणगान करिते जाइ है, जे मन के जे हमर मनोकामना है से पूरा करू। आ ई धोछिया एको बेर गीतो नहि गेलकै आ नरो नहि लगेलकै, बुझलियै? आ कोइ हमरा ई खरीद देब ऊ खरीद देब, बुझियौ त एहनो बात होइ है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बहु केलक हन एहन गलती अपने सब भूलि कऽ नहि करब, बुझली? आ एहन छिछा बिछा नहि राखब। अगर भक्ति करै छी का भगवान के तऽ श्रद्धा से हृदय से बाबा के जे नाम लिया आ कामर उठा कऽ बाबा धाम जाओ आ हुनका जे जल के चढ़ाओ, बुझली कि नहि? तखने अहाँके मन के बात पूरा होत, नहि तऽ ओना नहि होइ छै जेना हमर बहु कऽ रहलै हन, बुझली? गै चल चल जल्दी आ बढ़िआँ जकाँ जे नचारी गा दी, नचारी गा दीही भोला बाबा के केना के खुश करबही तब ने बुझतै। आँय तब ने बुझतै गे। हमरा कुछो नहि कीन देबै तऽ कथी खरीद देबै? कथी खरीद देबो गे? जते सामान कहलियै सबटा कीन देबै ना। खरीद देबो, पहिले चल सुहर दे मुँह से बाबा के पूजा पाठ कर आ तकर बाद जो जे होतै से देख लेतै। चल छोटी छोटी रोरी गरैया यौ बाबा हमरा चललो न जाइया, छोटी कोठी रोरी गरैया यौ बाबा हमरा चललो न जाइया, चललो न जाइया बाबा फिरलो न जाइया, चललो न जाइया बाबा फिरलो न जाइया, कोटी कोटी छोटी छोटी रोरी गरैया यौ बाबा हमरा चललो न जाइया, छोटी छोटी रोरी गरैया यौ बाबा हमरा चललो न जाइया। चलो बोल बम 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 का नारा है बाबा एक सौ।